आओर आइ जे हम वीडियो डालि रहल छी ई वीडियो सम्भवतः आइ तक सोशल मीडिया पर गेले नहि हैत। विधिवत अहाँके पुतला। मृतक के लेल नरपरन्दा बनै छै। हँ। नरपरन्दा बनलै। हँ, ई जे पुतला छै ओकरा नरपरन्दा कहल जेतै। नरपरन्दा 360 टा पलासक पात के बनै छै, ओ सरपत लऽ कऽ ओ बनै छै। जौ के आटा। जौ के आटा सानि कऽ ओहिसँ साटि साटि कऽ सम्पूर्ण शरीर तैयार होइ छै। नरपरन्दा तें नरपरन्दा भेल। नर मतलब इंसान। हँ, आ परन्दा भेल जे उड़ि गेल, जे मतलब नहि भेट रहल है, उड़ि गेल, जे बुझियौ। वएह भेल नरपरन्दा। जौ के आटा के बनै छै ने। पलास के पत्ता, पलास के पत्ता सब किछु नहि चिन्ह सकैया। ई पुरने जमाना के लोक छलैया, तऽ ई पलास के पत्ता, जौ के आटा, ई सब चिन्हनाइ मुश्किल छै एखनका जनरेशन के। हमरा बुझाइया जे हमर सबके उम्र के जे हेतै केकरो बुझल नहि हेतै। नहि हेतै, एकदम किया बुझल हेतै। आ इहो घटना बहुत रेयर होइ छै, अपवाद भेलै। रेरेस्ट भेल छै। हँ, बिरलाक भेल, बिरलाक। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आओर आइ जे हम वीडियो डालि रहल छी ई वीडियो सम्भवतः आइ तक सोशल मीडिया पर गेले नहि हैत। मतलब ई वीडियो कोइ पोस्ट नहि केने हेता, भऽ सकैए सोशल मीडिया पर आइ तक कहियो। दरअसल की भेलै, हमर गाँवमे एकटा दाइ आइसँ 12 साल पहिले हरा गेलखिन आओर हुनकर विधिवत श्राद्ध आइ हेतनि। कियाकि अपन सनातन धर्ममे अगर 12 साल तक कोइ हरा जाइए, लापता भऽ जाइ छै, नहि भेटै छै, तऽ ओकर श्राद्ध विधिवत करै छै। लेकिन ई बहुत कम आदमी करै छथि। लेकिन हमर गाँवमे श्यामानन्द भाइ छथि, भाइजी, ओ कऽ रहल छथिन। तऽ हम कहलियै ई निश्चित कवर कयल जाय, कियाकि ई हिन्दू धर्म, सनातन धर्ममे बहुत आदमीके नहि हेतनि बुझल जे अगर 12 साल तक कोइ अहाँके नहि भेटैए, घरके लोक हरा गेलै, तऽ अहाँके ओकर श्राद्ध करऽ पड़त विधिवत। तऽ कुश, पलाशके पत्ता, ई सबके लऽ कऽ हुनकर बनायल जेतनि, अहाँके मतलब शरीर बनायल जेतनि आओर ओकरा संस्कार कयल जेतै। तऽ जे सब चीज हैत ओ सब हम अहाँके कवर कऽ कऽ देखायब। आओर सम्भवतः अहाँ सब कहियो नहि देखने हेबै आओर नहि अहाँ सबके बुझल हैत, हमरो नहि बुझल रहए, अहूँ सबके नहि हैत बुझल। तऽ चलू देखबै छी। तऽ बस बाइक उठबै छी, फोन उम्हर कहने रहियनि कऽ दै लए, इन्फॉर्मेशन आबि गेलै, चलै छी आओर देखबै छी। 12 सालके युग भेलै एकटा, नहि मतलब वेटिंग पीरियड, जे एते दिन इंतजार के लिए जे एलथि नहि। एहिमे लोक ढुलि कऽ भूलि बिसरि कऽ नहि आयल छै, मतलब बुझू जे ओ आब एहि दुनिआँमे नहि अछि। तकर बाद लोकसभ ओकरा विधिवत अपन श्राद्ध कऽ दै छथिन, श्राद्ध कर्म कऽ लेलक। एहनो भेलैए जे ओकर बादो लोकसभ घुमि कऽ, अखबार तखबारमे निकलै छै जे ओकर बादो लोकसभ घुमि कऽ जायत, तैँ ओकरा मानि लिअ गृह त्याग काज से बात नहि छै। गयामे देखै छियै जिन्दे आदमी पोताके हम कहै छै नहि केलकै, एहन भऽ गेलै। एकादशी यज्ञ अपन श्राद्धे भेलै ने। वएह सब चीज सएह छै ने, विधिवत छै ने, सजादान ओहूमे होइ छै, सब किछु ओहीमे होइ छै। एकादशी यज्ञ अपन एहिमे होइ छै उल्टा हाथे, एहिमे होइ छै सुलटा हाथे। उल्टा हाथे, अन्तर एतबे छै। एकांश छै तेँ उल्टा हाथे होइ छै। हँ। आ ई जीवितेमे होइ छै तेँ देवांश छै, ताहि दुआरे मतलब सुलटा हाथ ब्राह्मण होइ छै। जेना एकांशोमे जे होइ छै, जहन ब्राह्मणे नमः कहै छै तहन सुलटे हाथ होइ छै, खाली अथी जे होइ छै तऽ। जिन्दा लोक सेहो गयामे हँ, अपन श्राद्ध कर्म। हँ। जानकारी अहूँ सबके तऽ नहिए छलै, जानकारी खाली छलै, देखने नहि रहियै। जानकारी देखने नहि रहियै, मतलब ई बनि कऽ होइ छै ने, हमरा तऽ कुशके बनि कऽ होइ छै। अहाँके भेल जे खाली कुशके बना कुशके बनतै आ जाहिठाम घाट होइ छै ताहिठाम जाकऽ संस्कार भऽ जेतै। हँ, संस्कार, लेकिन भाइ साहेब बुझल नहि। पूरा विधिवत होइ छै, एकटा मूर्ति टाइप पर बनायल जाय। बस उएह भेलै ने, पुतले भेलै ने ई। पुतला बना कऽ ओ चूँकि एहि दुआरे हमरा अन्दाजसँ हम बुझै छी जे चूँकि अङ्गनासँ निकलतै तऽ फेर जहन कहलनि जे अथियो बनतै। कथी? ठठरियो बनतै। ठठरियो बनतै? हँ, बनल, उएह बना करबाक देल छै ने, छै ने, खाली नहि बनल। पूरा बजाबते विधिवत हेतै। भाइ ताहिसँ पहिने आदमीसँ बात भऽ गेलै। हमरा बुझाइया जे हमर सबके उम्र के जे हेतै केकरो बुझल नहि हेतै। नहि हेतै, एकदम किया बुझल हेतै। आ इहो घटना बहुत रेयर होइ छै, अपवाद भेलै। रेरेस्ट भेल छै। हँ, बिरलाक भेल, बिरलाक। हँ, चूँकि इहो सब एकरो सबके तऽ केओ नहि नहि होइ तऽ दैत बहुते, लेकिन करबो करतै तहन ने लोक, लोक करबो नहि केलक। हँ हँ, नहि केलक लोक। सेहो बात। एकर बापके रहै तऽ अपन गयामे चलि गेलै, तऽ लोक बुझबे नहि केलकै, गयेमे जाकऽ अपन जे करऽ के से कऽ गेलै। लेकिन भाइ साहेब कहलनि जे नहि। गयोमे जे करतै से तऽ ओकरा करऽ पड़तै। भाइ साहेबसँ काल्हि जे बात भेल, एतौ करऽ पड़तै। एतऽ ई कए कऽ गयामे हेतै, भाइ साहेब जेना कहलनि। लेकिन ओतऽ आब की कहलकै पण्डा ओकरा नहि कहियौ, तऽ गये गेलै। गये जा कऽ आ ओहिठाम 7टा आहुति कहलकै, तकर बाद विदा जे रहै। नहि सुनने रहियै पंडीजी आ नहि देखने रहियै, दुनू चीज। हमरा तऽ भेल जे अर्जुन बाबू खुद औता, तऽ अहाँके अर्जुन बाबू के छथि? पिताजी। बाबू छथि? नहि तऽ दूर नहि लऽ जेबनि, एतै। अच्छा, जे ठीक। पासेमे छै। हँ, ठीके छै। अपना एहिठाम घरे लग हेतै, कोन एहिमे मृतक थोड़े छै जे आबै लए एतै। अहूँके तऽ पंडीजी पहिले एक्सपीरियंस हैत ने ई? नहि तऽ ई सब बनेने हेता कएटा। कएटा बनेने छियै ने? बनेने हेता, एहि दुआरे जे हिनका सबके तऽ इएह द्वितीय छनि ने। हँ, ताहि दुआरे। आ एखन पूछताछ नहि करू। विधिवत अहाँके पुतला देखियौ बनि गेल छै आब ऑलमोस्ट। जौ के आटा के बनै छै ने? एहिसँ साटल जाइ छै। जौ के आटा छै पूरा। की कहै छै केकर संस्कार? विधिवत एना होइ छै। पलाश के पत्ता, पलाश के पत्ता और ई अहाँके जौ के आटा। सब किछु नहि चिन्ह सकैए ई, पुरने जमानाके लोक छलैए तऽ ई पलाशके पत्ता, जौके आटा, ई सब चिन्हनाइ मुश्किल छै एखनका जेनरेशनके। आ धागा कारिये हेबाक चाही पंडीजी? ऊनके हेबाक चाही, ऊन हेबाक चाही। ऊन कम्पलसरी छै, कारी कलरके छै, ऊनेसँ बन्हेतै, ऊनसँ बन्हेतै पलाशके पत्ता आओर जौके आटामे। ऊन लाल नहि हेतै? लाल नहि भऽ सकैए। लाल पियर किया हेतै? हँ, से बात मृतकमे, मरलमे तऽ नहिए हेतै। पारसी सबके की नियम छलैए? पारसी सब तऽ सबसँ ऊँच पर जाकऽ बनबै छलैए ओ सब। आब तऽ छोड़ि दै छलै लाशके। चील कौआ खेतै, कौआ खेतै ओकरा लेल। गिद्ध चील सब खाइ हँ, छलै। हँ, खाइत रहै। ई पारसी के नियम छलैए? पारसी होइ छलैए। आब नहि? आ आब नहि, आब ओहो सब चेंज कऽ देलकै। ओकरा खाइते रहै, आब चील छैहे नहि तऽ खेतै। खेतै की? खेतै के ओकरा? तऽ सड़ि जेतै ऐसा नहि। प्रदूषण सब मतलब। ताहि दुआरे अहाँके जे हिन्दू वाला धर्म, सनातन धर्म पर आबि गेल। हँ, वएह करऽ लागल, मतलब ओकरा डिस्ट्रॉय करऽ के एकटा वएह टा उपाय बुझेलै, आओर कोनो उपाय नहि। पारसी ओतऽ शीतल बनै। पहिले चील गिद्ध अपना सब दिस होइ छलै कि नहि? खूब होइ छलै। एखन जे शीतलके दवाइ जतऽ दुकान करै छै शीतलके दवाइ, ओहिठाम जे ओ बड़क गाछ छै, हमसब जे स्कूल जाइ छलियै तऽ ओहिठाम एकटा बहुत चौड़ा, सब सरकारी तऽ अथी कहलकै ने। कब्जा भऽ गेलै, इम्हर उम्हर भऽ गेलै। ओहिठाम सब माल जालके रखै छलैए आ ओहिठाम चील के सब छलै, एहि कात छलै। मतलब माल जाल मरल तऽ ओतऽ फेकै आ चील गिद्ध खाइ छलै, तैं आब मालो जालके गाड़ि दै छै। माल नहि जालके गाड़ै छै। छैहे नहि चील गिद्ध। चील छै, खेतै के? विलुप्त भऽ गेल छै। चील। चीलो से बेसी गिद्ध, गिद्ध। गिद्दर, गिद्दर। वएह चीलके मतलब, चील मतलब गिद्ध, अथी की गिद्ध। चीलके मतलब गिद्ध हम कहलहुँ, गिद्ध। गिद्ध आब छैहे ने। हँ, चील भऽ गेल। तऽ जे पकड़े चील भऽ गेल अहाँके अंग्रेजीमे ईगल। हँ, तऽ ओ जे आ गिद्ध भऽ गेल वल्चर। गिद्ध, हँ, आ बाज भऽ गेल हॉक। हँ, तऽ गिद्ध, गिद्ध कहि रहल छी। आ गिद्ध अबै छलैए से 50-50 टा, 100-100 टा गिद्ध रहै छलैए। ओ एते टा पैघ पैघ, काफी पैघ पैघ रहै छै। एते टा। हँ। आ पूरा माल के खा कऽ ओ चलि जाइ छलैए गंदगी के एक साफ दिनमे। करै छै गंदगी। पूरा माल, पूरा माल ओ खा जाइ। हड्डी तक के पचा सकैया गिद्ध। चमड़ा सब छिललक हँ। आ ओकरा करलक। एहिठाम छलैए विनोद सबके घर के कात। तऽ की हेतै, अहीं सब पहिरबनि साड़ी, हम फेर सरिया देबनि। हँ, पहिरबऽ लेकिन पड़तै। हँ, हाथ लगा दे ने। पहिरब साड़ी। पुतलाके साड़ी पहिरबहे पड़तै। पुतला साड़ी पहिरब जाउ ने। जहिना पहिरै छी तहिना। ओ तऽ डोरी लऽ कऽ बान्हि दियौ। विधिवत। कंधा पर धऽ कऽ, माथा पर धऽ कऽ। एक लेवल पर ठीक से। हँ, पूरा ओरिजिनल इंसान जेना लगै छै देखैमे। लगै छथिन ने? हँ, नहि लागै छै ने कपड़ामे एकदम। हँ। ई देखियौ, कथी पुतला नहि बुझा रहल छै, पूरा लागै छै जे दाइ अपन रहथिन सुतल ताहि तरीका। देखियौ, पूरा हेबाक छै। आओर कनि गंगा जल छीट दहक। हँ। कुछ दऽ दहक। हँ, कुछ दऽ दियौ। हँ, छिट दियौ। आब दियौ तुलसी चौरा लग कऽ। हँ, बनेबै छी कि नहि यौ? हँ हँ। हँ हँ। अहूँ सब बादमे इन्फॉर्मेशन लेब जे की सब होइ छै, कियाकि ई सनातन धर्म लए एकटा बहुत बड़का इन्फॉर्मेशन है। भऽ गेल तुलसी। सब चीज हेतै एहिमे। बुझै छथिन कि नहि यौ? हँ हँ, एकदम भऽ गेलै विधिवत अगरबत्ती पूरा। देखियौ, विधिवत होइ छै एहिमे, पुतलोमे पूरा विधिवत होइ छै। कलम लेब? पूरा विधिवत, पूरा विधिके विधान जे छै ओहि तरीकासँ हिन्दू धर्मके ब्राह्मण अगर जेना होइ छै से छै। छोट सँ थोड़बे हेतै, कनि पैघ से ने। से दान कऽ लिअ आ एकटा अथी करथिन, गोदान करथिन। यहाँके जे पूरा हिन्दू धर्म, खास कऽ कऽ ब्राह्मणमे सबसँ बेसी विधि विधान होइ छै, तऽ ई विधिवत अहाँके कयल गेलैए। ई देख कऽ नहि बुझायत जे एकटा पुतला बनायल गेल छै। पुतलाके बना कऽ मानल जाइ छै। कुश आओर काशमे अन्तर होइ छै। हँ, कुश नहि तऽ काश। हँ। आ ओहो यदि नहि भेटत तहन घास। तऽ कुश भऽ गेलै जे सबठाम यूज भऽ रहल, आ काश की भेलै? घास वएह घास जे जे खर वाला काश। आ ओ नहि भेटल तऽ? ओ नहि भेटल तहन घास वएह। ई मोथा तोथा जे होइए? नहि, मोथा नहि, दुइ वाला घास। दुइभ। दुइ वाला घास वएह भेलै। कुश नहि तऽ काश नहि तऽ घास। किछो, लेकिन पहिल प्रावधान कुश है। कुशे के अपना शुभ अशुभ सब। हँ, सब। पंजाबी बुझैत हेतै, की कहि रहल छै। की कहलक ओना पंडीजी, एकटा बात बताउ जे ई जे श्राद्ध छै एकरा की कहल जाइ छै? किछु नाम हेतै ने, जेना बहुत तरहके श्राद्धके बहुत नाम छै। ई देखियौ, मृतकके लेल नरपरन्दा बनै छै। हँ। नरपरन्दा बनलै। हँ, ई ई जे पुतला छै ओकरा नरपरन्दा कहल हँ। जेतै। नरपरन्दा। मनुष्य भेल। 360 टा पलासक पातके ई बनै छै, ओ सरपत लऽ कऽ ओ बनै छै। जौ के आटा। जौके आटा सानि कऽ ओहिसँ साटि साटि कऽ सम्पूर्ण शरीर तैयार होइ छै। सम्पूर्ण शरीरे टा नहि, ओकर अङ्ग जे छै, आङ्गुर जेना भेलै, पैरके सबटा आङ्गुर, तैयार। हाथके आङ्गुर, पाँच पाँच टा कऽ सबटा तैयार। मूड़ी सबटा तैयार होइ छै। नारियलसँ मूड़ी तैयार होइ छै। तखनका बाद हुनका संस्कार एहिठमासँ लऽ जेथिन, जेना संस्कार होइ छनि अपना जेना लोकनिके। श्राद्धमे अलग अलग नाम छै ने, जेना कोनोमे साँढ़ दगाइ छै तऽ ओकरा कोनो आओर श्राद्ध कहै छियै। वृक्षोत्सर्ग श्राद्ध कहै छै, जाहिमे साँढ़ आ एकरा की कहै लगाइ छै। ई श्राद्ध की कहै? ई नरपरन्दा श्राद्ध छै। जे जे नॉर्मल होइए से। हँ, बेसी दिन जे घरसँ बिछुड़ना कते साल? भेलनि, 12 सालके? कमसँ कम 12 साल। तऽ 12 सालके एकटा युग मानै छियै? हँ, 12 सालसँ बेसी जब भऽ गेलै। बिछुड़ना भऽ गेलनि, तखनका बाद हुनका आत्माके शान्तिके लेल। हँ। 12 साल मतलब कते बुढ़ापामे, 90मे नहि। बुढ़ापा। ई जो मोन मानि जाइ छै जे ई बूढ़ भऽ गेल हथिन, कतहु मरि गेलखिन, किछु भेलनि, बूढ़ तऽ भऽ अपन कऽ मरि कर्तव्य गेल लोक हथिन, करैए। तऽ अपन पुत्रके जे कर्तव्य छै हँ से करैए। उएह ई श्राद्ध भेल। ओहिके लेल नरपरन्दा बना कऽ हिनका दाह संस्कार होइ छनि, तहन श्राद्ध होइ छनि। ई बहुत विधि आ पूरा विधिवत हेतै, जेना खाली सम्पूर्ण श्राद्ध खाली द्वादशा खाली जेना शरीर के बदला में तऽ पुतला भऽ गेलै, बस एतबे अंतर छै, बाकी सबटा एके रंग चलतै। सबटा एके रंग चलतै, लेकिन ई सीमित अशौच होइ छै। ओ 10 दिनका अशौच ई नहि भेलै। ई कते दिन के? ई 3 दिन अशौच लगै छै। 3 दिनका बाद चारिम दिन भेने श्राद्ध करै छै, द्वादशा करै छै। श्राद्ध द्वादशा अहिना हेतै। अहिना। हँ। खाली नौकेश के टाइम घटि गेलै। हँ, नौ आ शरीर के टाइम बदला में घटि पुतला गेलै, बना कऽ हँ, राखल गेलै। शौच जकाँ एकरा मानल जाइ छै। बस। हँ। चलू, ई जानकारी हमरा बुझाइए जे हमरो नहि छलै। हँ। आ 12 साल वाला ई नहि सुनने रहियै। अखनका जे 20 सालसँ जे नीचा हेतै ओ नहि सुनने हेथिन आ नहि देखने हेथिन आ नहि बुझथिन कहियो सेहो वाला। लेकिन ओहि संगे इहो छै ने जे ई मरि गेल हेथिन से अपना संतुष्ट जहन भऽ जाइ छै हँ हँ तखनका बाद। यंग एज के नहि। न, यंग एज के नहि होइ थोड़े छै। मरतै। यंग एज के नहि होइ छै। पुरान बूढ़ा। बहुतो दिन जहन बीत जाइ छै तकर बाद। हँ, तकर बाद जे मोनमे अपडेट लैए। अहाँ तऽ देखैत हेबै, हम तऽ पहिल बेर सुनबे केलियै, से वाला बात छै। अहाँ तऽ मानि लिअ जे करै छियै, जानकारी अइ, ताहि दुआरे कएटा करेलियै हम, ताहि दुआरे अहाँके जानकारी करबेलियै कएटा। आ एहन 2 दिन का जे ओ श्राद्ध द्वादशा छै से ओहिना हेतै जेना होइ छै पूरा विधि विधान से। हँ। केवल 10 मंत्र भऽ गेल बस। के मतलब भेलै मनुष्य भेलै नर परन्दा के मतलब परन्दा मतलब जे उड़ल आदमी जे हुए, जे मतलब जे मरि गेलथि है या विलुप्त भऽ गेलथि। हँ, उड़ल नर परिन्दा, परिन्दा जेना कहै छै भेल नर परन्दा, तें नर परन्दा भेलै। नर मतलब इंसान। हँ, आ परन्दा भेल जे उड़ि गेल, जे मतलब नहि भेट रहल अइ, उड़ि गेल जे बुझियौ, वएह भेल नर परन्दा। विधिवत अहाँके ठठरी सेहो बनि गेलै। एहि पर बाँसके बनै छै इहो विधिवत, पूरा श्राद्ध विधिवत होइ छै। ई हम एहि दुआरे देखेनाइ जरूरी बुझलहुँ आवश्यक, कियाकि ई चीज हमरा बुझलो नहि छलै आओर बहुत आदमीके नहि बुझल हैत, कहियो सुननेहो नहि हेबै, ताहि दुआरे देखियौ विधिवत नहि हैत बुझल, सच्चाइ छै। अहाँके ठठरी बनि गेल छै, आमके जे जरबै लए होइ छै विधिवत जरायल जेतै होइ छै। देखियौ।